अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, कतेक नीक आ धन्य लोक अहाँ थिकहुँ हैं कि अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। एहिसँ नीक हम कहब कि आर दोसर कोनो अवसर जिंदगीक लेल नहि भऽ सकैछ। किएक तऽ लोक सब एम्हर ओम्हर के बातमे लागल रहैत छथि, मुदा अहाँ कतेक नीक छी जे अहाँ परमेश्वरक वचनक सुनैमे लागल छी। एकर प्रतिफल अहाँक जिंदगीमे भेटत तकर हम पूर्ण आश्वासन प्रभु यीशु मसीहक दिससँ अहाँके दऽ रहल छी। अब हमरा संगे संगे अहूँ पवित्र पोथीके खोलि कऽ राखू आ प्रभुके अध्ययन आरम्भ करू, अर्थात पवित्र पोथीके अध्ययन आरम्भ करू। एहि अध्यायक आरम्भके अन्त साधु पौलक एकटा कैदीक रूपमे होइत अछि, ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी। आ तकरा बाद ओ कैसरियामे एकटा कैदीक रूपमे छलाह आ हुनका बड्ड एहि तरहसँ लोग कहलनि जे अहाँ नीक मनुख नहि थिकहुँ हेँ। एहि तरहक बात पौलुसक कानमे बेर-बेर आबैत रहनि। हमर भाइ बहिन, जँ हमरा सभक कानमे ई बात अयतैक कि हम नीक मनुख नहि छी, तहन अहाँके केहन लागत, अहाँ बुझि सकैत छी। मुदा पौलुसके एहि बातसँ कोनो फरक नहि पड़लनि, किएक तँ हुनक अवधारणा रहनि कि जे बात हम प्रभुक लेल कऽ रहल छी, ओ परमेश्वरक योजनाक अनुसार कऽ रहल छी। एहि अवधारणामे हुनक मरबाक योजना सेहो छल। यहूदी सब चाहैत छलखिन कि कोनो ने कोनो तरहे आब हमरा सब पौलुसक मरबा दियैक। साधु पौल अपन लोकक हृदय नहि, मुदा एना कहियो कि पिताक हृदयक दिस देखलखिन। मुदा हुनका एहि बातक जरूर तकलीफ रहनि कि अतेक बतेलाक बादो हुनक जे अपन लोक छथि, जे हुनक अपन खानदानक लोक छथि, हुनक हृदय परिवर्तन नहि भेलनि। एहि बातक हुनका जरूर दुख रहनि। एहिठाम हुनक मनसाक अनुसार काज नहि भेलैक, मुदा एहिसँ पौलुस दुखित नहि भेलाह। भऽ सकैछ हमर भाइ बहिन, अहाँ सेवामे छी। भऽ सकैछ कि जतऽ अहाँ सेवा कऽ रहल छी बहुत केओ अहाँक अथक प्रयासक बादो प्रभुमे नहि अयलाह, तऽ तकरा लेल अहाँ कोनो चिन्ता नहि करू, किएक तऽ अहाँ अपन काज कऽ देलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम हमरा सब साधु पौलक जिनगीसँ देखैत छी। हमर विचारमे साधु पॉलक मानसिक अवस्था एहि कालमे बड्ड नीक नहि रहनि आ ने ओ बड्ड उत्साहित छलाह, मुदा प्रभुक आ सुसमाचारक प्रति हुनक मनोदशामे कोनो परिवर्तन नहि भेल रहनि। कनि ध्यान दियौक, एहि कालमे जरूर साधु पॉल मानसिक रूपेँ कमजोर भऽ गेल छलाह आ विशेष उत्साहित नहि रहथि, मुदा सुसमाचारक प्रति हुनक मनोदशामे कोनो परिवर्तन नहि भेल रहनि। हनन्या महायाजक आ धर्म वृद्ध सब साधु पौलक दण्ड देबाक लेल एहिठाम यरूशलेम सँ आयल छलाह, जे काज फेलिकक सन्मुख मे होबयवला छलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि फेलिकक सन्मुख मे साधु पौल छथि। 5 दिनक बाद महायाजक हनन्या आ बहुत धर्म वृद्ध एहिठाम अयलाह। नामक एकटा विकल आ संगे लऽ कऽ अयलाह। ओ राज्यपालक सन्मुखमे पौलुसक ऊपर देखौलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एक पदमे, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकैत छी। 5 दिनक बाद ओ सब आबि कऽ पौलुसक विरोधमे अभियोग लगाबऽ लगलाह। ओ तिरुलुसकके एहि द्वारा आनने रहथि जाहिसँ ओ पौलुसक विरोधमे दोख लगाबिक वा साबित कऽ दिक। आ तकरा बाद पौलुसक बजाबल गेलनि आ तहन तिरतुलुस पौलुसक ऊपर दोख लगा कऽ अपन बातक बताबऽ लगलखिन आ कहलनि, हे महाप्रतापी फेलिक्स, अहाँक शासनमे हमरा सब बड्ड शान्तिमे रह रहल छी। अहाँक प्रबन्धक कारणे यहूदी जातिक बहुत सम्मान भेटल अछि। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। ओ अपन सम्बोधनमे फेलिक्सके एहिठाम खूब बढ़ा चढ़ा कऽ कहैत छथि, किएक तऽ हुनका हुनकासँ काज लेबक रहनि। एहिठाम पौलुसक विपक्षमे बाजयके ओसभ आयल छलाह, बा एना कहियो एहि द्वारा हुनका एहिठाम बजाओल गेल छलनि जाहिसँ ओ पौलुखक दोखक साबित कऽ सकै। तहन आउ हमर विचारे दोसर पदक हमरा लोकनि देखी। आ तकरा बाद पौलुस बजाओल गेलाह आ तहन तिरुतुलुस पौलुसक ऊपर दोख लगा कऽ बाजऽ लगलाह, हे महाप्रतापी फेलिक्स, अहाँक शासनमे हमरा सब बड्ड शान्ति भेट रहल अछि। अहाँक प्रबन्धक कारणे यहूदी जातिक बहुत समाजक सुधार भेल छै आ बहुत शान्ति सेहो भेटल छै। ओ एहि द्वारा बाजैत रहथिन जाहिसँ ई सुनि कऽ फेलिक्स खुश भऽ जेताह आ जे किछु बजथिन ओहि सभटा बातक ऊपर ओ विश्वास कऽ लेताह। एहि बातक हमरा सब संगठनमे देखैत छी, अर्थात संगठनक रूपमे देखैत छी। जँ अहाँ एहि बातक विश्वास करैत छी तहने अहाँ धन्यवाद दऽ सकलहुँ हँ प्रभुके, अन्यथा अहाँ कहियो धन्यवाद नहि दऽ सकैत छी। तेसर पदक दिस जँ अहाँ कनिक ध्यान देबै तऽ पायब कि एहिठाम साधु पॉल ओहि बातक राखि रहल छथि जाहि बातक ओ प्रभु यीशु मसीहसँ सीखने छलखिन। हम अहाँसँ सत्य बाजि रहल छी जे ओ राज्यपाल फेलिक्स जे चमचागिरी कऽ रहल छलाह सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ। ई सत्य रूपे हम एहि बातक बखान एहि तरह करैत छी जे ओ राज्यपाल फेलिक्सके चमचागिरी कऽ रहल छलाह, अर्थात जेना हमरा लोकनि गामक भाषामे कहैत छी कि हुनक आगू पीछू करैत छलखिन जाहिसँ ओ हुनकासँ खुश भऽ जाइन। हम अहाँके आओर समयक लेबाक इच्छा नहि राखैत छी। अहाँ कृपा कऽ कऽ हमर दूटा बातक सुनियौक। एहिठाम जे छै जेना हमरा लोकनि गामपर कोनो बातक चापलूसीक साथ लोकक सन्मुखमे राखैत छी जाहिसँ लोक हमर बातक विश्वास करै। एहि बातक विशेष रूपे हमरा सब गामक पंचायतमे देखैत छी। गामक पंचायतमे जे केओ दोखी रहैत छथि ओ अपन प्रभाव जमाबैके फेरामे एहि तरहक चापलूसीसँ कथा करैत छथिन आ एहि तरहक कथा ओ एहिठाम कऽ रहल छथि जाहिसँ राज्यपाल फेलिक्स खुश भऽ जाइक आ साधु पॉलक दण्ड दऽ दैक। एहि तरहक बात ओहिठाम देखायल गेल छैक। हम एहि मनुखके उपद्रवी आओर संसारक समस्त यहूदीक विरोधी देखैत छी, मुदा एहिठाम कृपा कऽ कऽ हिनका अहाँ जे चाहैत छी से हिनका संगे करियौक। एहि बातक अहाँ 4 पदमे आ 5 पदमे देख सकैत छी। तहन 5म पदक आखिरी प्रभागके हमरा लोकनि देखब। हम एहि मनुखके उपद्रवी आओर संसारक समस्त यहूदीक विरोधी करऽवला देखैत छी। एहिठाम हुनक जे संसारमे कुपंथक नेता रहनि सएह सभटा गुण हम हिनकामे देखैत छियनि। ओ पौलुसक यहूदी विरोधी बताबैत छथि, मुदा हुनका लग एहि बातक कोनो प्रमाण नहि छनि आ न ओ एहि बातक प्रमाणित कऽ सकैत छथि वा सिद्ध कऽ सकैत छथि। हमर भाय बहिन, ओ यहूदी विरोधी कोनाक छलाह एहि बातक प्रमाण करबाक लेल हुनका लग कोनो प्रमाण नहि रहनि आ कोनो तरहक चिन्ह नहि रहनि आ नहि कोनो तरहक गवाही रहनि, किएक तऽ हुनका सबके मनमे एहि बातक विरोध रहनि कि पौलुसक कोनो ने कोनो तरह दोख लगा कऽ हुनका मरवा दियनि। मुदा ई बात करैमे ओ सफल नहि भऽ रहल छथि, तैँ हुनक मन छटपटा रहल छनि। ई हमर मन्दिरक अशुद्ध करबाक इच्छासँ आयल अछि। आब एहिठाम जे दोसर दोख हुनका ओ लगाबैत छथि तकरा अहाँ ध्यान दियौक। ई हमर मन्दिरक अशुद्ध करबाक इच्छा राखैत अछि, मुदा हमरा सब नहि करऽ देलियनि। हमरा सब अपन अपन धर्म व्यवस्थाक अनुसार हिनक न्याय करऽ चाहैत छी, मुदा ओ सेनाक नायक लुसियसक आयबक कारणे हुनका हमरा लोकनि बलपूर्वक नहि छोड़ा सकलहुँ हेँ। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉलोक दिस जे अभियोग ओ सब लगा रहल छथि तकर प्रमाण हुनका लग नहि छनि। हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर कनि अहाँक ध्यान दियौ। अपन मनक ओहि दिस लऽ जइयौ कि देखियौ लोक कोना ओहि कालमे छलाह, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जेना आजुक समाज अछि एहि तरहक समाज पौलुसक कालमे सेहो रहैक। एहिठाम एकटा पवित्र पोथीक विद्वान कहैत छथि कि अहाँ ई नहि बुझियौक कि पौलुसक कालमे दुनिया दोसर तरहक रहैक आ आजुक सन्दर्भमे दुनिया दोसर तरहक छी। ई बात अवश्य थिक कि ओहि कालमे अतेक वैज्ञानिक प्रगति नहि भेल रहै, मुदा आजुक सन्दर्भमे भऽ गेल अछि। मुदा मनुखक मन जेना ओहि कालमे छलैक ओहि तरहे आजुओक कालमे अछि। एहि सभटा बातक अहाँ स्वयं जाँच कऽ कऽ जानि जायब। एहि बातक ओ हुनकासँ प्रार्थना करैत छथिन। किनकासँ? तऽ फेलिक्ससँ। यहूदी लोकनि सेहो एहि कथाक समर्थन करैत बजलाह जे ई ठीक बाजि रहल अछि। एहि बातक अहाँ छठम पदसँ नवम पदमे देख सकैत छी। नवम पदक आखिरी प्रभागके हमरा लोकनि एखन देखलहुँ हेँ जे एना बतायल गेल छैक, यहूदी लोकनि सेहो एहि कथाक समर्थन करैत बजलाह जे ई ठीक बाजि रहल अछि। अर्थात पौलुसक विरुद्धमे ओ सब आरोप लगाबैत छथि जे लोकक भड़काबैत अछि आ हुनका सभक एहि व्यवस्थाक विरुद्धमे चलबाक शिक्षा दैत अछि। आ एहिठाम सुनलाक बाद पौलुस अपन सफाईमे बजैत छथि, तकरा अहाँ एहिठाम 10 पदसँ लऽ कऽ 11 पदमे देख सकैत छी। किएक तऽ पौलुसोके एहिठाम अपन सफाई देबाक मौका भेटलनि, किएक तऽ जहन ओ ठाढ़ छथि तऽ हुनको अपना बजैके अवसर भेटतनि। ई बात ओहि कालक न्याय व्यवस्थामे रहै, जेना आजुओक दिन हमरा लोकनि एहि बातक जानैत छी। बहुत लोक सब कहैत छथि कि एहि तरहक न्याय व्यवस्था आजुक संदर्भमे अछि आ तकरे देख कऽ लोक एहि तरहक न्याय व्यवस्था बनौने अछि। सत्यता जे हुए, मुदा ई बात सत्यक जरूर थिक कि पौलुसोके एकटा मौका भेटलनि कि ओ अपन सफाईमे किछु बजताह। आ जहन राजा पाल पौलुसक बजा कऽ कहलनि वा संकेत देलनि कि अहूँ किछु बाजियौक, तहन पौलुस उत्तर देलनि, हम ई जानि कऽ जे अहाँ यहूदीक न्यायाधीश बहुत बरखसँ छी, जानि कऽ बड्ड प्रसन्न भेलहुँ हेँ आ अपन उत्तर दऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पौलुस खूब नीकसँ एहि बातक बता रहल छथि कि हम ई जानि कऽ बड्ड प्रसन्न भेलहुँ हेँ कि अहाँ यहूदीक न्यायाधीश बहुत दिनसँ नियुक्त भेल छी, तैँ हमर मोन गदगद अछि आ अपन बातक अपन उत्तरके हम अहाँके दऽ रहल छी। अहाँ तऽ एहि बातक जानि सकलहुँ हेँ कि जहियासँ हम आराधना करबाक हेतु यरूशलेममे अयलहुँ हेँ, हमरा अकेला अहाँ देखैत छी। 12 दिनसँ बेसी नहि भेल अछि। एहि बातक सेहो पौलुस कहैत छथि अपन सफाईमे कि देखियौ कि जहियासँ हम एहिठाम आयल छी, हमरा 12 दिनसँ बेसी नहि भेल अछि आ सब दिन हम लोकक बीचेमे घेरायल छी, तहन कोना कऽ एहि तरहक काज हम मन्दिरमे जाकऽ व्यवस्थाक विरुद्धमे कऽ सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल जे बात ओहिठाम राजपालक सन्मुखमे राखैत छथि ओ बहुत तार्किक आ बहुत सत्यक ऊपर आधारित अछि। तहन हुनका सभक अर्थात यहूदी के जो अगुआ सब छथि एहिठाम, हुनका एहि बातक मौका नहि भेट रहल छनि कि कोनो ने कोनो तरहे हम हिनका फंसा दियनि, मुदा ओ फंसि नहि रहल छथि। पौलुस एहिठाम एहि बातक लेल प्रसन्नता प्रकट करैत छथि जे हुनक मुकदमा राज्यपाल फेलिक्सक सन्मुखमे भऽ रहल अछि। हुनका एहि बातक जानकारी होइत छनि जे फेलिक्स यहूदी जातिक न्यायाधीश बहुत बरखसँ बनल छथि, तैँ ओ एहि बातक बड्ड नीकसँ जानैत रहथिन कि यहूदीक व्यवस्था कोन तरहक अछि, मुदा हुनक व्यवस्थाक विरुद्धमे जे केओ मनुख काज करैत अछि हुनकामे कोन कोन तरहक गड़बड़ी भऽ सकैत अछि। मुदा एहि तरहक कोनो प्रमाण ओ हुनकामे नहि देखैत छथिन आ नहि कोनो प्रमाण हुनकामे पाबैत छथिन। एहिठाम विश्वासक साथ पौलुस ठाढ़ छथि आ ओहिठाम फेलिक्सक सन्मुखमे बाजि रहल छथि कि अहाँ स्वयं एहि बातक ऊपर विचार कऽ कऽ देखियौ, की हम व्यवस्थाक विरोधमे छी? की हम व्यवस्था विरोधी मनुख कहा सकैत छी? की अहाँ एहन कोनो दुख हमरामे पाबैत छी जे यहूदी सभक हम सता रहल छियनि वा हुनका भड़का रहल छियनि वा हुनका बहका रहल छियनि? हमर भाय बहिन, एहि तरहक लोक आजुक संसारमे छथि। आजुक दिनमे जँ अहाँ नीक काज करनाइ आरम्भ कऽ देबै तऽ अहाँके जे अपन लोक छथि, जे अहाँके दियाद छथि, वएह अहाँसँ कहताह कि अहाँ पगला गेलहुँ हेँ, कि अहाँ तमसा गेल छी, किएक एहि तरहक काज अहाँ कऽ रहल छी। हमर भाय बहिन, मनुख जाति एहि तरहक बातसँ बड्ड संकुचित रहैत छथि। जँ अहाँ खूब नामी भऽ रहल छी तऽ केओ बर्दाश्त नहि करताह। एहि तरहक बात ओहू कालमे छलैक आ आजुक दिनमे हमरा सब एहि तरहक कथाके देखैत छी। पौलुसक संदर्भमे अहाँ एहि तरहे बात देख सकैत छी। एहिठाम जे संदर्भीकरण अछि तहन अहाँ ओहि संदर्भमे पिता परमेश्वरक ओहि महिमाक देखैत छी जे प्रभुक दिससँ बनल अछि। आजुक दिन हमरा लोकनि एहि बातक सीख रहल छी कि जेना पौलुस अपन बातक बड्ड नम्रताक साथ राज्यपाल फेलिक्सक सन्मुखमे राखैत छथि कि हम दोषी नहि छी, अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौ। ओ सीधा सीधी नहि कहैत छथि, मुदा घुरा फिरा कऽ एहि बातक ओ कहैत छथि। मुदा ओ बुझैत छथि कि फेलिक्स राज्यपाल छथि, ओ विद्वान छथि, हमर बातक बुझि जेता। पौलुस अपन प्रत्युत्तरमे बाजि रहल छथि, ओ सब नहि तऽ हमरा कतौ सभागृहमे आ नहि मन्दिरमे आ नहि कतौ आन ठाम भीड़ जौर करैत देखलाह, आ नहि एहि बातक जे ओ बाजि रहल छथि जे अहाँक सन्मुखमे सच ठहरा सकैत अछि। एहिठाम पौलुस बड्ड स्पष्ट रीतिसँ राज्यपालसँ अपील करैत छथि कि राज्यपाल, अहाँ देखियौ कि जाहि बातक ओ अभियोग हमरा ऊपर लगा रहल छथि ओहि बातक सिद्ध करबाक लेल हुनका लग कोनो प्रमाण नहि छनि, कोनो गवाही नहि छनि, आ नहि एहि बातक जे ओ बाजि रहल छथि अहाँक सन्मुखमे सच ठहरा सकैत अछि। एहि आखिरी प्रभागके जँ हमरा लोकनि देखैत छी तऽ पाबि रहल छी बात, देखैत छी कि पौलुसक अन्दरमे एहन कोनो कमी नहि रहनि। हमर भाय बहिन, एहि बातक माननाइ बड्ड जरूरी अछि। जँ अहूँ एहि बातक बुझैत छी तऽ परमेश्वरक महिमाके देख सकैत छी। अहाँ एहि बातक हम अहाँक सन्मुखमे मानि लैत छी जे जाहि बातक ओ एहि पंथक कुपंथ कहैत छथि आ रीतिसँ हम अपन पूर्वजक परमेश्वरक सेवा करैत छी, जे बात धर्म व्यवस्था आ भविष्यवक्ताक पोथीक विरुद्धमे लिखल गेल अछि तकरा ऊपर हम विश्वास नहि करैत छी। हमर भाय बहिन, एहिठाम पौलुस अपन विश्वासक सेहो व्यक्त करैत छथि कि अहाँ ई नहि बुझियौ कि हम धर्म व्यवस्था आ व्यवस्थाके पुस्तकके विरोधी छी, जेना यहूदी सब एहि बातक सिद्धिकरण करैके इच्छा हमरा जिंदगीमे राखैत छथिन। 12 पदसँ लऽ कऽ 14 पद जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि खूब ध्यान दऽ कऽ देखियौ, एहिठाम एहि दुनूटा बातक स्पष्टीकरण भऽ जाइत अछि। एहि पंथक कुपंथ कहैत छथि तकरे रीतिसँ हम अपन पूर्वजक परमेश्वरक सेवा करैत छी। जे बात धर्म व्यवस्था आ भविष्यवक्ताक पोथीमे लिखल अछि ओहि सभटा बातक ऊपर हम विश्वास करैत छी। एहिठाम पौलुस बड स्पष्ट रीतिसँ एहि बातक बता रहल छथि कि हम व्यवस्थाक ऊपर आ जतेक बात व्यवस्थाक पोथीमे लिखल अछि तकरा ऊपर हम अपन हृदयसँ विश्वास राखैत छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कोना ओ सब एहि बातक सिद्ध करताह कि पौलुस व्यवस्थाक विरोधी छथि। हमर भाय बहिन, ई बात हुनका सभक नहि भेटलनि, किएक तऽ पौलुस एहि बातक जानैत रहथि जे फेलिक्स यहूदी परम्परासँ बड नीक रीतिसँ अवगत छलाह, तैँ ओ एहि बातक खूब स्पष्टताक साथ फेलिक्सक सन्मुखमे राखि रहल छथिन। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा सब देखैत छी कि पौलुस एकटा महान योद्धाक जकाँ, एकटा महान बजनिहारक जकाँ हुनका सन्मुखमे अपन बातक राखि रहल छथि। अब हमरा सब एहि अध्याय के 15 पदक देखैत छी जतऽ एहि बातक ओ स्वयं अभिव्यक्तिकरण कऽ रहल छथि कि परमेश्वरक सन्मुखमे ओ कोनाक छलाह आ कोन तरहे आजुक दिन धरि ओ परमेश्वरक संगतिमे बनल छथि। तहन 15 पदक हमरा लोकनि देखब, हम प्रभुसँ आशा करैत छी जेना ओ स्वयं बजैत छथि जे धार्मिक आ अधर्मी दोनोके जी उठबाक अछि। कनिक अहाँ एहि बातक दिस ध्यान दियौ, एहिठाम बतायल गेल छैक, हम प्रभुसँ आशा करैत छी जेना ओ स्वयं बाजैत छथि जे धार्मिक आ अधर्मी दुनूके जी उठबाक छनि। मसीह विश्वासक मुख्य आधार यैह अछि जे प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठलाह। कनिक ध्यान दियौ कि मसीह विश्वासक यह मुख्य आधार अछि कि प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठलाह। जे केओ एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथि, हम यैह कहब कि प्रभु यीशु मसीहक उद्धारोक ऊपर हुनका विश्वास नहि छनि। एकटा पवित्र पोथीक विद्वान एहिठाम अपन अभिव्यक्ति व्यक्त करैत कहैत छथि कि जे केओ एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि कि प्रभु यीशु मसीह मृतकमे सँ जी उठलाह, ओ कहियो परमेश्वरक महिमामे संतुलित रीतिसँ बनल नहि रहताह। एहि बातक एहिठाम खूब स्पष्टताक साथ बतायल गेल छैक। यैह बात आजुक दिन पौलुस सेहो हमरा सब गोटेके बता रहल छथि कि हम जानैत छी कि ओ मृतकमे सँ जी उठल छथि। एहि बातक अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ देख सकैत छी। तैँ हम स्वयं एहि बातक प्रयत्न करैत छी जे परमेश्वर आर स्वयं मनुख दुनू हमर विवेकक निर्दोष रखैक। एहिठाम साधु पॉल एहि बातक बता रहल छथि कि हम प्रभु आ मनुख दोनोक विवेकक सन्मुखमे निर्दोष रही। यैह बात हुनक रहनि। 16 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। तैँ हम स्वयं एहि बातक प्रयत्न करैत छी जे परमेश्वर आ मनुख दुनूमे हमर विवेक निर्दोष रहैक। एहि बातक स्पष्ट रूपमे 16 पदमे सालू बात एहिठाम कहैत छथिन। साधु पॉल एहि बातक अभिव्यक्ति करैत कहैत छथि कि जे केओ एहि तरहक विचार राखैत छथिन, एना बुझियौ कि परमेश्वरक सन्मुखमे ओ छथि आ प्रभु यीशु मसीह हुनकासँ अथाह प्रेम राखैत छथिन। बहुत बरखक बाद हम अपन गरीब भायके दान पहुँचाबबाक हेतु मन्दिरमे भेंट चढ़ेबाक हेतु आयल छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम ओ अपन अभिव्यक्तिमे कहैत छथिन, जाहिसँ फेलिक्सके एहि बातक विश्वास भऽ जाइक कि साधु पॉल एहन कोनो बात नहि कऽ रहल छथि जे यहूदी व्यवस्थाके विरोधमे अछि। पौलुस यरूशलेमक कलीसियाके लेल भेंट चढ़ेबाक लेल आयल छलाह। अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यरूशलेमक कलीसियासँ बहुत किछु सामान लऽ कऽ पौलुस ओहिठाम आयल छलाह। जे केओ दीन दुखिया आ गरीब लोक छलाह हुनका ओ मदद करथिन। एहिठाम साधु पॉल गरीबक मदद करबाक लेल सेहो बाजैत छथि। कहैत छथि कि जे केओ अहाँके कलीसियामे, अहाँके मण्डलीमे गरीब लोक छथि, कमजोर छथि, हुनका अहाँ मदद करियौक। किएक तऽ कलीसियामे एहि तरहक कमजोरी हमरा लोकनि देखैत छी। लोकसभ कलीसियामे प्रार्थनाक लेल जाइत छथि, मुदा प्रार्थनाके बाद अपन भायसँ, अपन बहिनसँ एहि बातक नहि पूछैत छथि कि अहाँ सब कोनो तरहक तकलीफमे तऽ नहि छी, अहाँके जिनगी कोना चलि रहल अछि। एहि तरहक हुनका मनमे कोनो विवेक हम नहि देखैत छियनि। ई बातक सुनि कऽ आ पढ़ि कऽ हमरा बड्ड दुःख होइए। एकटा विद्वान एहिठाम एहि बातक एहि तरह कहैत छथिन कि जे केओ मसीह विश्वाससँ मजबूत छथि हुनका ई काज करबाक छनि कि अहाँ कलीसियामे कोनो आदमी कोनो तरहक तकलीफमे तऽ नहि छथि, वा हुनकासँ अहाँ पूछि कऽ देखियौ कि ओ कोनो तरहक तकलीफमे जँ पड़ल छथि तऽ अहाँक जतेक प्रभु सामर्थ्य देने छथि अहाँ अपन सामर्थ्यक अनुसार हुनक सेवा करियौन, हुनका मदद करियौन। आ जे सब आजुक दिन एहिठामक उपस्थितमे छथि ओ स्वयं बजताह जे ओ सब हमरा विरोधमे यहूदी महासभाक सन्मुखमे की सब प्राप्त कयलथि, तहन ओ सब हमरा की अपराध पौलथि। एहिठाम पौलुस ओहि बातक बता रहल छथि कि एहिठाम जे केओ एहि सभाक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ हमरा ऊपर दोख लगा रहल छथि ओ हमरामे एहन कोन तरहक दोख पौलथि जे हमरासँ ओ चाहैत छथिन कि हम कोनो ने कोनो तरहे सब दिन कारागारेमे रही। एहिठाम पौलुसक एहि बातक सुनि कऽ हमरो मन बड उत्साहित भऽ जाइए कि पौलुस खूब साहसक साथ, हिम्मतक साथ ओहि सभाके सामना करैत छथि आ हुनका अपन सबटा बातक खूब स्पष्टताक साथ आ सच्चाईके साथ बता रहल छथि। पवित्र पोथीक एकटा विद्वान डॉक्टर मैगी एहिठाम कहैत छथिन कि जे केओ एहि तरहक विश्वाससँ मजगूत छथि हुनका कतौ कोनो बातक डर नहि रहतैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हुनका संगे छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक ओहि बातक हमरा लोकनि देखैत छी जहन ओ कहैत छथिन कि अहाँ डरायब नहि, किएक तऽ हम अहाँक संगे छी, हम अहाँके कहियो अधलोकमे छोड़ि कऽ नहि जायब। हमर प्रभु एहि तरहके छथि कि हमर बातक सुनैत छथिन आ हमरासँ प्रेम राखैत छथिन। जहन हम यहूदी महासभा सिनिड्रेनक सन्मुखमे ठाढ़ छलहुँ हेँ तऽ अहाँ सब की हमरा विरोधमे पौलहुँ हेँ? ओ एहिठाम कहैत छथि कि अहाँ सब हमरा विरोधमे कोनो ने कोनो तरहक दोख खोजि रहल छी, की ओहि सभाक सन्मुखमे हमरा हृदयसँ वा हमरा जिनगीसँ अहाँ कोनो तरहक दोख देखलहुँ हेँ? हमर भाय बहिन, एहि तरहक विचार आजुओक दिनमे बहुत लोकक छनि। बहुत लोकक अहाँ देखबै हुनकामे ओ तरह तरहक दोख ढूँढैके कोशिश करता है। एहि तरहक विचार विशेष रूपे जे केओ विद्यालयमे पढ़ाबैत छथि हुनकोमे छनि। ओ दोख खोजैके फेरामे रहैत छथि हिनकामे की गलती छनि। हमर भाय बहिन, बहुत केओ कहैत छथि कि जँ हम अहाँके दोख नहि देखब तऽ अहाँ कोना सुधरब। ई बात सत्यक अछि, मुदा बहुत केओ एहि तरहक स्वभावके भऽ जाइत छथि कि खाली अहाँके दोखे दोख बुझायत आ जे बात अहाँमे नीक अछि ओहि दिस हुनक नजरि कहियो नहि जाइत अछि। एहि तरहक विचार राखयवला बहुत केओ छथि। मुदा एहिठाम परमेश्वरक वचन हमरा लोकनिकेँ सिखा रहल अछि कि हमरा सब कहियो एहि तरहक विचार राखि कऽ अपन जिनगीके यापन नहि करी। एहि अध्यायके आखिरी पदमे हमरा सब देखैत छी जे लोकक खुश करबाक हेतु पौलुसक ओ जेलेमे छोड़ि कऽ चलि जाइत छथि। तहन अब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, किएक तऽ काल कह रहल छी अहाँ जाउ, अहाँके काल भेल। हँ, विदा दिअ, मुदा पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह प्रेम सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।